अरे दरभंगा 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 दरभंगा। भोरे भोरे से कोई आबिते नहीं छै का पैसेंजर। हमर ड्राइवर राइते में भागि गेलै आ हमरा जेबाक यऽ दरभंगा। कोई एहन मिल जेतै ने ओकरेसँ चलबाइयो लेब आ पाइयो लऽ लेब। तऽ ओहन ओहन जे पैसेंजर मिल जाय ने तऽ चलि जेबै। आइ दरभंगा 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 दरभंगा। ए दरभंगा के कते पाइ लै छह हौ? दरभंगा के लै छियै 50 टका, जकरा चलबल होइ छै तकरा 20 टका लै छियै। बुझि गेलह? जे चलबै छै ओकरा 20 रुपया? हँ। लाबऽ चाभी, हम देखाबै छियै चला के। तोरा चलायल होइ छौ? हँ। आ ई नहि जे कतहु उल्टाइए दिअ हमर टेम्पू की भऽ जाय। 15 साल के एक्सपीरियंस छै हमरा। तोरा 15 साल तक चलबै छह? 15 साल के एक्सपीरियंस छै। एक्सप्रेस छौ? हाँ। एक्सप्रेस नहि छै, टेम्पू छै, टेम्पू। हम वएह कहलियै। स्थिरे स्थिरे लऽ चल, दरभंगा जेबाक छै दरभंगा। हाँ, बढ़िया जाके पहुँच जेबऽ हम। चल ना। तोहर ड्राइवर कतऽ चलि गेलौ? ए की कहियो, ओकरा नया नया बियाह भेलै हन। भाई सब दिन कहत हम घरे जाब घरे जाब। हम तऽ हम साफ कहली जो तू अपन घरे बनैया। ठीक छै, चला ना, हम चला के लऽ जाइ छियौ। हाँ तोरा भाई चाभी कहाँ छौ? गाड़िए में लगल छै, आबऽ ने बैठन। केम्हर छै हौ? ऐ नीचा में। ऐ केम्हर हौ? ए ऊपर में ने हो, नीचा में, नीचा में। नीचा में छै स्टेरिंग? हाँ, नीचा उतर, नीचा उतर। ए हम गाड़ी चलेने छियै की? हैं? हम गाड़ी चलेने छियै। हैया हैया हैया। कहाँ? ए बगल तक बैठ, ए बगल तक। हम गाड़ी चलेने छियै। तऽ 15 साल का एक्सपीरियंस है छौ तऽ घुसऽ नहीं माँ। हैया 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 माँ घुसऽ। आ स्थिरे स्थिरे चलैया, बुझि गेलह? हाँ देखाबै छियै, रुक ने, हम चलबै छियै देखै दे। हाँ चलबऽ, कनी दूर घुसका कऽ देखऽ तऽ हम बुझि जेबऽ। हाँ देखाबै एते देखैत रहियै तू, हम केना चलबै छियै केना आनै छियै से देखैत रहियै। हाँ ठीक छै, बड़ा देखा दे। और पैसेंजरो खोजबाक छै, बुझि गेलह ने? हाँ हाँ देखैत रहियै, हम देखबै छियै। अरे बाप रे बाप, जते सस्ता खोजलहुँ ओते महग भऽ गेल। हमर टेम्पुए लऽ कऽ भागि गेल। हम कहलियै जे 20 टका वाला पैसेंजर खोजलहुँ कि टेम्पू लऽ कऽ दरभंगा जायत, ई तऽ टेम्पुए लऽ कऽ भागि गेलै हँ। अरे बाप रे बाप, भागि गेलै टेम्पू लऽ कऽ हमर हौ। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कर दियौ ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहले अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तो बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सख्त शेयर करी। धन्यवाद।